हन। खबर लऽ के हाँ। केहन खबर? फोफी के आ ढोरबा के निकालि देने छलै। हाँ। आ फेर ओकरा घर में बसा लेलकै। ओ यानी ओकरा सबके पहले निकालि देने रहे घर से आ फिर ओकरा घर में राखि लेलकै। हो सरदार, सब दिन ले फेर राखि लेलकै। सब दिन के लिए? कोई बात नहीं डूबा डूबा, अगर ओकर घर बस गेलै तो जारहू में टाइम नहीं लगते। की कालिया? जी सरदार। जते बात समझेने छियो सब याद हो ना? सब याद है सरदार। एहि काम के लिए हम आशीर्वाद दू ताकि हम सफल हो। हमारा आशीर्वाद हमेशा तोहर साथ हो। तो जो पीछे से हम छेबे छियो। जी सरदार। या हाँ बे ते खेल में असली मजा, राजा को रानी से प्यार हो गया। कहावत में छै कि शादी के लड्डू जे खाए है सेहो पछताए है आ जे नहीं खाए सेहो पछताए है। अरे तो ई के हुलकी मुलकी मारे है हमरा घर के टट्टी ने खराब हो का। ए के छे रे? ओ त तू छे रस्सी जगह लेकिन ऐठन न गेल नहीं रे। तो आता आँख के सामने से न बिया कऽ के लऽ एलियै ओकरा हम उठा कऽ अपना घर में। आँय तऽ की उलकी बुलकी मारै छी? ओ तऽ तू अखनो दोसर दुनिया में घूमि रहल छी। कोन कनिया के बात करै छी? पूछ तोरा सामने जे बियाह शादी भेल सपना रहे की? आँय कि हकीकत में बियाह शादी भेल रहे? रानी हमेशा महल के रहे है, झोपड़ी के ना, बुझली ही? तोरा की कहे के मतलब? की कहे के मतलब हौ? कहे के मतलब ई है कि नाम के लिए सिर्फ तोरा से बियाह केलको हन, बाकी काम तो दूसरा के साथे कर रहल है। नाम के लिए? कहाँ से तू बात मार रहल छे? आँय रे बेचाई से तो हम प्रेम केने छियै, सच्चा प्रेम। आई घर के रानी बना के रखने छे घर में हम। केहन रानी बनल हो ना बेटा, से घर में जाके देखी, बुझली? जो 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 घर में जाके देखिए। हाँ, हाँ, हाँ। वो अपना आशिक के साथे प्रेम कर रहे, प्रेम। आशिक? हाँ। ई ई हर कितने भ सके। हमर कालिया के संगे, कालिया के संगे। फोफी हमर है, हमर। उ दोसर करो, दोसर दोसरा के नहीं भ सकै है। हाँ। ठीक है तो जाके अपना नजर से देख ले। ठीक है। जो। ठीक है, हम देखै छियै। जो जो जो। भौजी, भौजी त सुतल है। घर में देखै छी। कहाँ गेली? अरे ई कमल तर में के छै? कमल तर में? हाँ? हाँ। ई के छै? ई के छै? मुंह घर, मुंह घर। कालिया तू? हाँ डार्लिंग, तू चौकै छी किया? हैं? हम तो लवर छियौ ना। लवर? हाँ। नहीं, झूठ बाजे ही। हाँ तो बजो नहीं छल कि हमर घर वाला नहीं है। अरे कलिया। हम? हाँ। नहीं नहीं, हमने बजे नहीं छे। ई झूठ बाजे छे। हम नहीं झूठ बजे नहीं छे। बजे, सही बाजे छे। अरे नहीं, सच। ओ, चलो ना। आय, तोरा हमरा संगे जे विश्वासघात करे छलो, त हमसे प्यार तू किया केला? किया केला हमसे अरे, प्यार? हम विश्वासघात नहीं केलो, हम सच कह रहल छी। कालिया, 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 चल बाहर निकल। सब रखल जाओ हम। अब तोरा कहे के जरूरत नहीं है। भौजी, उठो, उठो अहाँ। की भेलै बौआ, की भेलै? भौजी, ई राह चलत हम बंजारा से हम के प्यार क के विवाह केलौं, आ विवाह क के घर के रानी बना के रखलियै हम। हैं? आ से हमरा संगे विश्वासघात केलक? नहीं। भेलै की आखिर? हम विश्वासघात ई नहीं केलौं। अपन आशिक के बजा के आ घर में रंगलिया मन बैठा के रंगलिया। नहीं दीदी, ई सब झूठ छै। हम ओकरा नहीं बजेलियै, नहीं बजेलियै हम ओकरा। अरे हम तो सुतल छलियै, हमरा नहीं पता कि कखन आबि कऽ हमरा पास में सुतलै। सच्चे कहै छी दीदी, हमरा नहीं पता। अहाँ नहीं जे बजेलियै तऽ ओ एलै केना घर में? ओकरा हमरा कुछ नहीं पता कि केना एलै, नहीं एलै। गलती तो गलती तऽ हमर छलै जे तोरा सन के लड़की से प्यार मोहब्बत हम केलियै आ ओकरा घर के रानी बना के हम लेलियौ। गलती हमर छलै। लाख कोशिश केलक गाँव घर के लोग हमरा समझावे के, बुझावे के, लेकिन ओहि बात पर हम जे है गौर नहीं केलियै आ तोरा अपना घर के अपन धर्म पत्नी बना के घर में ले लियो हम। आय आ तो हमर संग विश्वासघात। हम विश्वासघात नहीं केलु, हमरा बात पे विश्वास करो। अरे हम ओकरा नहीं बजलिए। नहीं बजलिए त केना एलै? केना एलै? हमरा नहीं पता कि अपना घर में केना एलै। तू आंख में धूल एक बार झोंक देला, दोबारा नहीं झोंक सकै छका। चल निकल बाहर। हमर बात पे विश्वास कर। या की बात सुन, की बात सुन? हम सचे कहै छी, हम ओकरा नहीं बजलिए, हमरा नहीं पता कि उ कोना एलै। अरे हम ओकरा से प्यार करते त हम अहाँ साथे किया शादी करतो? अहाँ के घर में किया अहाँ के पत्नी बन के रहतो? आ देखलिए से हम झूठ भऽ गेलिए, झूठ। हमरा नहीं पता उ केना एलै, बस हम कसम खा के कहै छी हम अहाँ से प्यार करै छी, सिर्फ और सिर्फ अहाँ से। तोहर बात हम नहीं मान सकै छियौ, तू ओतऽ से दफा दो, दफा भऽ जा से। कहाँ हम जेबै? अरे अपन सर समाज अपन सब कुछ छोड़ के हम आंख से शादी जो कर अपना आशी के साथ में रही है, हाँ वह कलुआ तोरा सीखो, ओके संग संग रही है। जो जो हम कहाँ जेबै? कहाँ जेबै? चलो भगी। यो हमर बात तो सुनो। हे भगवान, अब हम कहाँ जेबै? कहाँ जेबै हम? कालिया। जी सरदार। एकटा कहावत सुनै छी? हाँ सरदार। कि दिन भरि पंछी केतबो आकाश में उड़ान मारि ले है, हाँ, लेकिन रात के ओकरा घोंसले में आवे पड़े छै। जी सरदार, ई बात सही कहै छै अहाँ सरदार। तोरा हम कते समझेने रहियो, आँय? कते समझेने रहियो कि अपन जाति अपन बिरादरी में प्यार मोहब्बत कर, बियाह कर, लेकिन तोरा तो भूत सवार छलो दू कट कौड़ी के छोरा साथे। हैं भेलो ना, निकाल देलको ना घर से बाहरा। हैं हमरा घर से बाहर नहीं निकालल के वो, हमरा घर से बाहर निकललो अहाँ। अहाँ कल के भेज के साजिश क के तो हमरा घर से बाहर निकलवेली। अहाँ अहाँ हमर जिंदगी बर्बाद कर देली। अरे अहाँ के हमर जिंदगी खुशहाल देखल नहीं गेल। अहाँ के लगल कि एक कबीला वाली छोरी निकल के कतौ जाकर अपन परिवार बसेता है, अपन बच्चा पैदा करता है, खुशहाल जिंदगी जीता है, वो सब अहाँ से देखल नहीं गेल। ताहि दुआरे अहाँ साजिश क के हमरा हमरे ही घर से निकलवा देलो, हमरा अपने पति से दूर कर देलो। और अहाँ सबके बात सुन के आय हमर पति हमरा घर से धक्का मार के निकाल देला, धक्का मार के। और ये सब अहाँ सब के लिए, अहाँ सब। ओ मान ले कि हम सब साजिशे के लिए कनिक देर के लिए, लेकिन जब तोरा पर ओकरा विश्वास रहे तो फिर किया घर से बाहर निकालको? हैं? तोरा से तो उ प्यार करते रहो, मोहब्बत करते रहो, इश्क करते रहो, तो फिर तोरा पर किया ना विश्वास भेलू? हैं? आ झूठा पकड़ के घर से तोरा बाहर निकाल देलको। भाग, एकर जवाब हो तोरा पास? सोच दिमाग से। हैं? हाँ। तोरा हम पहले कहने रहियो कि दोसर बिरादरी में दोसर जाति में प्यार मोहब्बत नहीं कर। सुन, अखनो तोरा लिए हमर दरवाजा हमेशा हमेशा के लिए खुलल हो। जी सरदार। अखनो तोरा ल जाए ला हम तैयार छियो। चल चल, अखनो तू हमर हाथ पकड़ ले, हमर हाथ थाम ले। है।